नमस्कार। आइ हम सब मिथिला के एकटा हम बहुते महत्वपूर्ण धार्मिक स्थल पर बात करब, कपिलेश्वर स्थान। हाँ, कपिलेश्वर स्थान। ई मधुबनी जिला में पड़ैत छै आ हम सब जे जानकारी ल रहल छी ओ अछि कपिलेश्वर स्थान एक समग्र विश्लेषण सँ। बिल्कुल। त चलो एकर एकर महत्व के नीक जकाँ बुझबाक प्रयास करी। पहिल बात त यह जे एकर नाम महर्षि कपिल से जुड़ल छै। हाँ, एकदम सही। लोक में ये मान्यता छै जे जे ई ओही पवित्र भूमि थिक जते महर्षि कपिल तपस्या केने रहती। अच्छा। आ हुनके तपस्याक प्रभावसँ ई स्थानक मतलब महिमा बढ़ल आ नाम पड़ल कपिलेश्वर स्थान। हम्म। कोनो स्थान जखन कोनो ऋषि मुनिसँ जुड़ि जाइत छै ने, तऽ ओकर आध्यात्मिक महत्व तऽ अपने आप बढ़ि जाइत छै। सही बात। त ई कतेक पुरान भऽ सकैत अछि? मतलब कि एकर तुलना मिथिलेश्वर महादेव व सौराठ सभा से कयल जा सकैत अछि? हाँ, स्रोत तऽ कहते छी जे ई ओतबे महत्वपूर्ण रहल अछि। एकर प्राचीनता मिथिलाक इतिहास संग जुड़ल अछि। जेना मिथिलेश्वर या सौराठ सभा मिथिलाक पहचान अछि, ओहिना कपिलेश्वर स्थान सेहो एकटा महत्वपूर्ण केंद्र रहल अछि। अजी सावन मास में या फिर महाशिवरात्रि के समय जे एतेक भीड़ होइत छै, हाँ, ओ भीड़ तऽ देखला से बनै छै। ओ की देखाबैत अछि? ओ देखाबैत अछि एहि ठामक जीवंत आस्था। ई खाली एकटा अनुष्ठान नहि छियै, ई लोकक कहि सकै छियै जे अटूट विश्वास छियै। विश्वास। हाँ, जे पीढ़ी दर पीढ़ी से चलैत आबि रहल अछि। खास कऽ भगवान शिवक भक्त के लेल तऽ ई जगह बहुत खास छै। हाँ, कहल जाइ छै जे शिवलिंग स्वयंभू छथिन। एकर की मतलब भेल? स्वयंभू, हाँ, एकर मतलब भेल जे ओ स्वतः प्रकट छथिन। मतलब हुनका कोनो मनुष्य स्थापित नहीं केलक अछि। अच्छा। आ ई बात, ई मान्यता एकर धार्मिक महत्व के और बेसी बढ़ा दैत छै। से कोना? कियाक तऽ भक्तक मोनमे ई भाव अबैत छनि जे ओ सीधे दैवीय शक्ति सँ जुड़ि रहल छथिन, प्रकृतिसँ, ईश्वरसँ। बुझलहुँ। एहिसँ हुनकर आस्था और मजबूत होइत छनि। जे जलाभिषेक करैत छथिन ओकर महत्व सेहो बढ़ि जाइत छनि। मुदा एकर किछु सांस्कृतिक सामाजिक पहलू सेहो छै, जेनाकि ओहि स्रोतमे सावनक सोमवारी मेला केर बात छै। हाँ, बिल्कुल। ई खाली पूजा पाठ धरि नहीं छै। सौनक सोमवारी मेला एक तरहे कहू जे छोट सन सामाजिक मिलन स्थल बन जाइत अछि। मिलन स्थल। हाँ, दूर दूर से लोक अबैत अछि, पूजा तऽ करबे करथि, संगे आपसी भेंट मुलाकात सेहो होइत छै। किछुक छोट मोट व्यापार सेहो चलैत छै। एहिना मकर संक्रांति भेलनी, महाशिवरात्रि भेलनी, एहि सब पर जे विशेष आयोजन होइत छै ओ एहि स्थल के एकटा जीवंत मने सामुदायिक केंद्रक रूप दैत अछि। अब मंदिर का बनावट केहन छै? स्रोत कहैत अछि जे पारंपरिक मिथिला वास्तुकला से प्रेरित छै। हाँ, वर्तमान जे स्वरूप छै ओहिमे पारंपरिक मिथिला वास्तुकला किछु प्रभाव तऽ देखबामे अबैत अछि, मुदा ओ ओहिसँ बेसी महत्व अछि ओहिठामक पूरा वातावरणक। वातावरण। हाँ, परिसर में पीपल के गाछ, बरक गाछ, ई सब जे पवित्र गाछ छै, संगे पोखरी, सब मिलकऽ एकटा बहुते शांत आध्यात्मिक माहौल बनेने अछि। ई खाली पाथर का बनल मंदिर नहीं छियै। बुझलहुँ, ई प्रकृति और आस्थाक एकटा सुंदर मेल भेलै। एकदम सही। एकटा कथा सेहो सुनैत छी जे मिथिलाक राजा महर्षि कपिलसँ आशीर्वाद लेबा आयल छलाह आ हुनका ओहिठाम शिवलिंग देखायल। हाँ, ई कथा सेहो प्रचलित अछि। एहन कथा सबके की योगदान रहैत छै? देखो, एहन जे पौराणिक आख्यान होइत छै ओ कोनो तीर्थस्थलक महत्व के की कहैत छै स्थापित करबामे पैघ भूमिका निभाइत छै। जखन कोनो राजा महाराजाक नाम जुड़ि गेलक तऽ लोकक विश्वास आर बढ़े जाइत छै। ई कथा एक तरह एकर प्राचीनता के प्रमाणित करैत छै। अच्छा, आब थोड़ा वर्तमान पर आबैत छी। एकर स्थानीय अर्थव्यवस्था पर की प्रभाव पड़ैत छै? की कहैत अछि स्रोत? हाँ, तऽ देखो, कोनो भी पैघ धार्मिक स्थल छै तऽ ओकर असर तऽ आसपासक अर्थव्यवस्था पर पड़बे टा करते। कपिलेश्वर स्थानक संग सेहो इहे बात छै। जेनाकि? खासकर जखन मेला लागल व कोनो विशेष पूजा भेल, तखन पूजाक सामानक दुकान, प्रसाद, खयबा पीबाक छोट मोट दुकान, एहिसँ स्थानीय लोकके किछु आमदनी भऽ जाइत छै। हाँ, पुजारी परिवार तऽ छथित जे पीढ़ी दर पीढ़ीसँ एहि परंपराके निमाहित आबि रहल छथि। तै मिथिलाक धार्मिक पर्यटनक नक्शा पर एकटा महत्वपूर्ण जगह अछि। हँ, आ प्रबंधनक की स्थिति छै? मतलब सुविधा सब और ओहिठाम पहुँचब कतेक सहज छै? पहुँचबाक लेल तऽ मधुबनीसँ सड़क मार्ग ठीक-ठाक छै। मधुबनी वा सकरी रेलवे स्टेशनसँ सेहो लोक जा सकैत छथि। रहिका प्रखंड लग पड़त छै। ठीक छै। आ रहल प्रबंधनक बात तऽ स्थानीय समिति छै, भक्त लोकनिक सहयोग छै, एहिसँ देखरेख और किछु सौंदर्यीकरणक काज तऽ भेल अछि, जे नीक बात छै। मुदा मुदा हाँ, जेना जेना भीड़ बढ़ि रहल अछि, खास कऽ सावन जकाँ अवसर पर, तखन बुनियादी सुविधा जेना कि पर्याप्त शौचालय, साफ पानि, पार्किंग, एकर कमी महसूस होइत अछि। हँ, ई तऽ पैघ चुनौती भऽ गेल। निश्चित रूपसँ भविष्यमे एहि पर ध्यान देबऽ पड़त। तऽ कुल मिला कऽ हमसब कहि सकै छी जे कपिलेश्वर स्थान ई खाली एकटा मंदिर नहि भेल। नहि, बिल्कुल नहि। ई तऽ भेल महर्षि कपिल क तपोभूमि, स्वयंभू शिवलिंगक स्थान आ मिथिलाक आस्था, संस्कृति, परंपराक एकटा जीवंत प्रतीक। एकदम सही कहलहुँ। ए मिथिलाक आत्मासँ जुड़ल स्थान अछि। आ अंतमे एकटा बात मनमे आबैत अछि जे स्रोत सेहो इशारा कऽ रहल अछि। की? जे एहि स्थलमे अपार संभावना छै। सोचू तऽ, जाँ एकरा खाली स्थानीय स्तर पर नहि, बल्कि एकटा व्यवस्थित धार्मिक पर्यटन केंद्र के रूप में विकसित कयल जाय, राष्ट्रीय स्तर पर एकर प्रचार होय, तऽ ई मिथिला के जे धार्मिक आ सांस्कृतिक पहचान छै, तकरा कतेक ऊंचाई दऽ सकैत अछि। वास्तवमे ई एकटा विचार करबाक बात अछि। हाँ, एहि पर चिंतन हेबाक चाही।